नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी, प्रणाम करै छी अहाँ सब गोटाके। अहाँ सब गोटाके स्वागत यऽ अहाँके अपन पेज, अहाँके अपन यूट्यूब चैनल गाम घर पर। और आइ हमसब जे छै से प्याजी बना रहल छी, जेकि सोचलहुँ जे अहूँ सबके देखाबी। और हमर सबके कलाकारके रूपमे अहाँके मुकेश जी छथि, जे अहाँके प्याजीके लेल दू लाइन कहता और वर्णन करता प्याजी की छियै, कियाकि अहूँ सब जे छै से ई मतलब कनि अलग तरीकाके छै। तऽ खेने तऽ जरूर हेबै आ नहियो खेने हेबै, अगर जे नहि खेने छी या नहि देखने छी ओ आइ देखू, जानू की छियै नहि छियै। अहाँ सब ई देखियौ जे हैया बनिके तैयार भेल हँ प्याजी, जेकि अहाँ सब देख रहल छियै। इसमें थोड़ा और होगा। क्या नाम है इसका? गिरुआ। ये उनका। ई भाईजी एलथि हँ प्याजी खाइ लए दिल्लीसँ, जेकि क्रिकेटो बहुत नीक खेलाइ छथि। और ई प्याजी छियै और ठंडा के मौसम में तो पते यऽ कि पकौड़ा पर लोग के ज्यादा ध्यान जाइ छै। जी जी। तऽ ताहि दुआरे जे छै ने ई गरमा गरम प्याजी जे छै ने बड़ा नीक लगै छै खाइमे। और देखबै अपनेके केहन छै सेहो देख सकै छियै क्वालिटी। और जखन ई खेबै तखन अहाँके टेस्ट अलगे लागत अहाँके। टमाटर के चटनी आ टमाटर के चटनी, हरियरका मिरचाइ और लहसुन के चटनी जी जी सेहो देल जाय। जेकि अहाँ सब देख रहल छियै हैया तैयारी भऽ रहल यऽ। बस बस आब निकालबै ने, ओ पाकल नहि छलै ताहि दुआरे छूटल छै। मुकेश जी, हँ, अहाँ दिल्लीमे जे छै से इएह मतलब बहुत बढ़िआँ काज सब करै छलहुँ, इएह सब करै छलियै ने? हमर तऽ होटल लाइनके काजे छलै और हम 7 स्टार होटलमे से काज करै छलहुँ। 7 स्टार होटलमे हमर जे छै अहाँके दिल्लीमे से करै छलहुँ काज। हमर काजे इएह छलै, स्नैक्स वगैरहके काज छलै। जतेक स्नैक्स वगैरह, पकौड़ा वगैरह जतेक होइ छै, टिक्की, गोलगप्पा, फिंगर रोल्स, मोमोज सबटाके काज छलै हमरा। फिलहालमे हम किछु दिन केलहुँ, ओहिके बाद तऽ हमरा हम 4 व्हीलरसँ लऽ कऽ 2 व्हीलर तक ड्राइवर सेहो छी, तऽ हमरा घरपर गाड़ी सेहो राखल छलै आओर दिल्लीमे मोन नहि लगै छलै हमरा। ताहि लऽ कऽ हम फिलहालमे सोचलहुँ कि नहि, हम अपन मिथिलाञ्चलके जे छै ने अपना गाँवेके पकड़ी आओर एहिसँ नीक कतहु जगह नहि छै। सही बात छै। ताहि दुआरे हम अपना गाँवके पकड़लहुँ हँ आ कऽ रहल छी, अपन गाड़ी चला रहल छी आओर पार्ट टाइममे सब मिलकऽ ई अपने सब मिलकऽ पार्टी सार्टी से भऽ जाइ छै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, एन्जॉय जे छै से जिन्दगीके लेल एगो बहुत अहम हिस्सा राखै छै। तऽ भाइजी, अहाँ किछु दू लाइन कहै लए चाहबै? हमहूँ मुकेश जीके प्याजीके बहुत नाम सुनने रही ओहिसँ पूर्वमे, तऽ आइ हमरो एहन सौभाग्य भेटल हँ जेकि मुकेश जीके हाथक प्याजी खाउ आओर खेलाके बाद फेर वर्णन करब जी जी केहन लागल खाइमे। बिल्कुल बिल्कुल, तऽ सबगोटा हमरा सब सङ्गे बनल रही। आओर अहाँ सब देख रहल छी जे हैया बनि रहल अछि, जेकि हैया बनिकऽ तैयारो भेल यऽ किछु। आओर ई भऽ गेल पनीर सब जे छै से पनीरके सब्जी जे बनतै तऽ पनीर सब हैया भऽ गेल। आओर हमरा सङ्गे जुड़ल रही, बस देखबै छी अहाँके। आओर इहो देखियौ एतऽ जी इहो जी छै, प्याज छै और प्याज और एकरा की हेतै एकर, एहि प्याजके? प्याजके और टमाटरके चटनी जे होइ छै से बहुत लाजवाब चटनी होइ छै जे अहाँ प्याजीके संग या कोनो पकौड़ाके संग खेबै तऽ अहाँके दिल खुश भऽ जायत। अच्छा, तऽ कोनो चीजके चटनी छै। अच्छा, तऽ एकर जे छै से अहाँके चटनी बनतै? हँ, चटनी बनतै। अच्छा, तऽ एकर मतलब ई मिक्सरमे पिसेत सबटा? हँ हँ, ई मिक्सरमे पिसेतै। जी जी ई मिक्सरमे पिसेतै आओर ओहिके बाद एकर साथ चटनी जे होइ छै जी जी से खइयौ। आओर ई भऽ गेलै पंडित जी। पंडित जी, अहाँ किछु दू लाइन जे छै से किछु कहै लए चाहबै? हम कहल चाहबै हिनकर कोनो श्लोक सुना दियौ। नत्वा सरस्वतीं देवीं शुद्धां गुण्यां करोम्यहं पाणिनीय प्रवेशाय लघु सिद्धांत कौमुदी। अच्छा, बहुत सुन्दर। आओर कतऽ रहै छी अपने? हम अपने लगमा आश्रममे रहै छियै। बहुत सुन्दर। जेकि दीपक कहैया देख रहल छी, दीपक मोबाइल चला रहल अछि, सबगोटा बैसल छी आओर बस जुड़ल रही। आओर हमरा सब आओर आगाँ देखबै छी जे की सब होइ छै, स्वाद केहन अबै छै, स्वाद चेक कऽ कऽ देखबै छी। प्याज हम रोज खाइ छी। बेजोड़ बनल यऽ यौ, बेजोड़ बनल यऽ। मोन खुश भए गेल, मोन खुश भऽ गेल। तऽ सभगोटा आबि चुकल छथि। हमहूँ सब खेलहुँ हँ, बहुत नीक लागल हँ। और राम बाबूसँ और धीरजसँ दुनू गोटा साँस सबके पेट कराबी। खेलही अहाँ, केहन लगलो? हँ, बड़ नीक छला हँ। बहुत नीक छल। खेलहुँ हँ और एकटा और चेक कऽ रहल छियै। बहुत सुन्दर। और राम बाबू? हम तऽ एखन कनिटा चिखलहुँ हँ, से तऽ आब लागल जे 20 गो खेबै तैयो कमे पड़तै। तते सही बात सुन्दर छै। बना देलथि हँ। फिलहालमे एखन ई एक नम्बर पर छै। हुनकासँ खेनाइ पुछियौ, बनाबैमे सबसँ भाइजीसँ। नीक। पुछलियै ने भाइजीसँ? बहुत बढ़िआँ। बहुत सुन्दर बनाबै छै। रिस्पॉन्स तागड़ा छनि। फेरसँ निकलि चुकल यऽ और जे छै से डॉक्टरो साहब जे छै से अहाँके अथी लऽ कऽ आबि गेल छथि, मिक्सर लऽ कऽ। इम्हर देख रहल छियै जे और हिनकर नाम भेजा छियै। भेजा जी, किछु आओर कहै लए चाहबै? जी नहि। जी नहि। तऽ ई जे छै से एतै रुकल छथि। अच्छा, बहिनो छथिन। गांधी जी। अच्छा, हिनकर नाम गांधी जी छियै। हिनकर। अच्छा। गांधी जी भेला। जी, हिनकर नाम की छियनि? हमर नाम छै आदित्य। राम बाबू। राम बाबू उपनाम। उपनाम। आ मुकेश जीके उपनाम? कथी? मुकेश ऑटो वाला। मुकेश ऑटो वाला हिनकर नाम भऽ गेलनि। डॉक्टर साहब दिसन कैमरा घुमेने। चलू, तऽ बहुत सुन्दर सब गोटाके उपनाम से बना कऽ रखने छथि और अहाँ सब देख रहल छी, बनि रहल अछि। करिए की? हँ हँ, करियौ करियौ। अहीं सबके वेट कऽ, अहीँके वेट कऽ रहल छी। हाँ हाँ, मुकेश जी, शब्द नहि अहाँके लेल। मतलब एहन नीक छै यौ कि एहन खराब छै? शब्द नहि है। अच्छा। हाँ, कहू। बाप रे बाप। सब खाइए पर प्याज नहि काटेतै। मीठा छै, कोनो बात नहि। केशमे लगाबै छै लोक, बहुत सुन्दर। जो देखो, पैकेट नहीं है 12 के अपना दे दो। ई प्याज के कटिंग अलग छै, देख लियौ। जी। आ देखियौ, बिल्कुल नहि टूटि सकै छै। अहाँ फेकियो, खसेबै एते ऊपरसँ, जी। बिल्कुल नहि टूटि सकै। खुआ रहल छै की? देख रहल छी, दुर्घटना भऽ गेल यऽ, दुर्घटना भऽ गेल हँ, जे कि फेक देलकै एहिमे मिक्सर मशीनमे सँ। बाप रे, अहाँके तऽ पूरा घिना गेल कपड़ा। हमरे कहै छी। टमाटर और प्याज के संगे में मिक्स कऽ दी ई अलग अलग? दही छै की सरकार? टमाटरके जे छै से अहाँके ओ मिक्सरमे पिसलथि हँ ने, ओकर अहाँके ई भऽ गेल मटर। प्याज एतबी छलै ने? धीरज कुर्सी पर बैस कऽ जे छै से मौज कऽ रहल अछि। ई तो नहीं सच धीरज? हाँ। अच्छा। अहूँके भेटत, घबराउ नहि। जी जी। आबि रहल छै, निकलि रहल छै आरामसँ। जी जी, बिल्कुल। ठंडा देखै छियै कते छै। पकौड़ाके जे छै से खत्मा भेल आब। बेसन के पकौड़ा खेबो? बाजो। सब हमसब खा पी लेने छी आब। काल्हि तऽ रहबे करत यहाँ पकौड़ा। फ्रीज हेतै ने डॉक्टर? आब जे छै से फ्रीज में दए देतै। पनीरके जे छै से सब्जी बनत, चावल बनत। हमरा सङ्गे जुड़ल रही, सभटा अहाँ सबके देखबैत रहब। आ किनको ओ मुकेश जी, ओ मुकेश जी की कहै लए चाहै छथिन, हुनको देखाबी। मुकेश जी, की कहै छलियै? किनको खेबाक यऽ, अहाँ पोखरि भीरा आउ, प्यारसँ खुआएब, दिलसँ खुआएब अहाँके। जी। देख रहल छी अहाँ सब, सब्जीके प्रोसेस चालू भऽ गेल रहल यऽ, जेकि मसाला पड़ि रहल छै। किछु नहि, हम कहै छी किछु नहि। मसाला सब पड़ि चुकल यऽ। यौ, जते को तसला या मटर दियौ ने प्याज। 10 10 मसाला देतै। इएहमे देबै ने? हँ हँ, दऽ। चलू, टमाटरो पड़ि गेल यऽ आओर प्याज आब पड़ि रहल अछि। बाप रे बाप। हवा आबैए कतौ से। हँ, तैं खोलने छियै ओकरा, नहि तऽ पूरा भरि जेतै। बाबू अखन तक नहि बुझलकै अपन। अखन तक नहि किछु। बाप रे बाप, बहुत तगड़ा बनल है भैया। हँ, आनि दै छी। बाथरूम साफ करबाक छै। 1.5 लाख रुपया हमरा दिअ, करवा देब। पनीर जे छै से सेहो निकलि चुकल यऽ। आब ई जे छै से एकरा कटिंग हेतै पनीरके आओर मुकेश जी कहलथि जे हम अपने कटिंग करब, किछु अलग कटिंग करथिन एकरा। नहि, केओ कऽ सकैए कटिंग। कटिंग के लेल किछु नहि छै। एकरा तऽ सीधा एना कऽ लिअ। किछु नहि छै, एकरा जे छै सीधा एना कऽ मारि दियौ। एकर बीचमे ई कट अलग छै एकर टुकड़ा आ चाकूके कनि धार नहि छै, नहि तऽ एतेकमे आरामसँ जे छै एहि हिसाबसँ काटू आ ओहि हिसाबसँ जे छै ई थारी सीधावला रहितै, एहि हिसाबके कटिंग करियौ। ई हमरा सामने एगो ढोकबा बैसल अछि, ओकरा लिए खाली झोरटा छै आ ओछैने पर भड़भड़बैए। हे, ई सब नहि कहियौ ब्लॉगमे। अरे अथी कनि एहिमे एक कनि पानि देलियै, 2 गिलास पानि दऽ लिए ने, ई वाला लिए ने। दियौ तऽ। मसाला भुजि गेलै अपन। दियौ, पानि दियौ, मसाला आब भुजा गेलै। अहाँ दुकान कहिया चालू कऽ रहल छी, अहाँ जे कहने रहियै? देखियौ, दोकान तऽ हम करैके लिए काल्हिसँ चालू कऽ देबै। लेकिन फिलहालमे हम एखन कनि करैके लिए हम कऽ देबै, लेकिन मेन कनि हमरा हाथमे कनि पेमेंटके कनि दिक्कत यऽ, पूँजीके। ताहि लऽ कऽ हम नहि कऽ रहल छियै। आओर करबै जरूर, करबै हम जरूर अहाँके काज चालू। आओर देखबै, एहिए महीनामे कोशिशमे छियै कि हम लास्ट तक अबैत अबैत कि चालू करैके लागल छै तैयारीमे। हमरा लग सबटा सामान, सबटा सामान। कियाकि पछिला वाला जे एगो रील कऽ कऽ डालने रहियै, अहाँके ब्लॉगे डालने रहियै, तऽ बहुत आदमी कमेंट केने छलथि जे आओर बतेलथि हमरा आओर पूछै छलथि जे कहिया मुकेश जी कहिया चालू कऽ रहल छथि दुकान। तऽ ओहि लेल कहलहुँ जे हिनका सबके बता देल जाय, अहाँके, अहीँके मुख्य। देखियौ, हमरा लग कई प्रकारके छै अहाँके रहतै। एकटा फिलहालमे हमरा लग जे छै एना गोलगप्पासँ लऽ कऽ सब किछुके काज हमरा लग अबैए, रहैए, करै छियै। लेकिन गोलगप्पा सबमे हम नहि करबै, कियाकि ओहि सबमे लफड़ा ज्यादा छै। आओर ओ सब भेलै कनि हाई फाई मार्केट सबमे करू तऽ लोक खाइ लए अबै छै। आओर हम गाँव घरमे करबै तऽ गाँव घरमे के एतै दूरसँ खाइ लए? सही सही बात छै। ताहि लऽ कऽ हम जे छै फिलहालमे अहाँके समोसा, ब्रेड पकौड़ा आओर अहाँके फिंगर रोल्स, मोमोज, एकर आइटम सबटा हम जे छै अहाँके रखबै। आओर सबसँ आग्रह करब, एक बेर जरूर आयब पोखरि भिंडा आओर एक बेर अहाँ जरूर खाए कऽ देखबै। जरूर एता, जरूर एता, सब गोटा एता। एक बेर जे केओ खेबै, अहाँके दोबारा अहाँके जे छै पोखरि भिंडाके नाम जरूर याद आयत कि हँ, केओ खुएलक तऽ ओ पोखरि भिंडामे केओ खुएलक। बिल्कुल बिल्कुल, हमर जते छै दर्शकगण सबगोटा तऽ जरूर एबे टा करता आओर अपन भाय भैयारी, माँ पप्पा सबगोटाके, दादा दादी सबगोटाके अनता। तऽ चलू, बहुत बहुत धन्यवाद आओर बहुत बहुत जे छै से अहाँके शुभकामना जे अहाँ जते जल्दी दुकान खोली। सब इन्तजार कऽ रहल छथि की। सही बात छै। आओर फिलहाल जे छै राम बाबू जे छै से एखन पबजी खेल रहल यऽ, दीपक पबजी खेल रहल यऽ, धीरज जी छथि, ओ अपन पता नहि किनकर यादमे एखन डूबल छथिन आओर डॉक्टर साहब, डॉक्टर साहब साहब बहुत मेहनती आदमी छथि, जेकि एकर जे छै से अहाँके बनबैके पूरा श्रेय हिनका मुकेश जी का और हिनका दू आदमी के जेबाक ई चाही। देख रहल छी एतऽ एगो पनीर के पकौड़ा से बनि रहल छै, अथी सब्जी बनि रहल छै अहाँ जी जी सबके। जी जी। और ई देखने हेबै अहाँ, एहन सब्जी अहाँ बहुत जगह बने देखने हेबै जी। लेकिन अहाँके हर जगह के टेस्ट अलग अलग भेटत। बिल्कुल। अलग अलग टेस्ट भेटत। हँ, हर अहाँके अहाँ 7 स्टार होटलमे किया नहि चलि जाउ, ओहियोमे अहाँके टेस्ट, और एगो ढाबामे चलि जाउ तैयोमे टेस्ट अहाँके अलग अलग भेटत। और एकर बाद की बनतै? एहिके बाद बटर रोटी। बटर रोटी बनतै कि नान? नहि, बटर रोटी। अच्छा। चावल हँ। की भेल? चावल आबि रहल छै दरभंगामे। सब्जी तैयार भऽ गेलै ने मुकेश जी? बन्दा तऽ भैया के की करबै, 2600 गेलै हँ। सब्जी तैयार भऽ चुकल अछि, देख रहल छी अहाँ एगो सब। काज करब देखी। खाना बनि चुकल यऽ और हमसब पत्ता लऽ कऽ बैस गेल छी, देख रहल छियै। और डॉक्टर और छोटका भेजा जे यऽ से दुनू गोटा जे यऽ से सब्जी जे छै से ओ कऽ रहल छथि, बाँटि रहल छथि। चावल आबि चुकल यऽ, सब गोटा बैसल छथि। तू चिखलियै बौआ, केहन लगलौ सब्जी? बेजोड़ छै, अहाँ खेबै तहने टा बुझि पेबै। सही बात छै। की कहऽ चाहै छी? तू चिखलियै बौआ? जी ना। नहि चिखलियै। लेकिन कनिए टा कमी रहि गेलै। आब सब्जी जे छै से बटा रहल यऽ, बाँटि रहल छथि सब्जी डॉक्टर साहब। अथी होइतै ने, की कहै छै, अरे भाई माल लगै छै यार, मलाई पूरा देखै छी। बाप रे, सुगन्ध तऽ अजब गजब छै। से केहन लागैए खाना? एक नंबर छै। ओकर जवाब नहि छै खाना के। बहुत सुन्दर। तऽ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा सने एते काल जुड़ल रहलहुँ। आब अहाँ सबसँ विदा लै लए चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।